मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे से के डर से, तेरे यार की डर से। ये आम लेबै ये, ये कन्या मनिया सब ये आम लिया, मालदह आम ये। ये जे खाब हमरा हाथ के मालदह आम तकरा से कहियो नहि करत बदनाम। आउ आउ, एक नंबर पक्कल मीठगर गुदगर लै जाय जाउ। एक बेर हमरा हाथ के मालदह आम खेबै तऽ स्याइयो के भूलि जेबै ये। ये आम ले जाय जाउ ये गोरकी, ये कन्या मनिया सब ये लिया, ये से दुलरी सब आम लिया ये। ये मालदह आम खाओ, साल भर में एक बेर आबै है कनिये, साल भर के फल है, आम खा ले बाटी फेंक दब लिया ये। ये हमर खाओ मालदह आम से ने कहियो करत बदनाम, भरि गोदी के धरत ये, प्यार करत मोहब्बत करत लिया ये हमर मालदह आम ये। बाप रे बाप, कोई ने कतौ नजर में आ रहल है, सब जेना बुझाय खा खा के सिया ल ल के पड़ल है तेनाहिते बुझाय, अंगना में कोई नजरो नहीं आवे। ये लिया ये आम ये, ये कन्या मनिया सब। ये सुनै नहि छियै। की बात? तखन से हल्ला करै छी, सुनै नहि छियै, बहिर भऽ गेलहुँ हँ की? बहिर। जानक जपाल हमरा भऽ गेल। की बात? हाँ? किया डिरियाइ छी? डिरियाब नहि, तब तऽ कहै छी कहाँ गेलहुँ ये, कहाँ गेलहुँ ये, कहाँ गेलहुँ ये? कहाँ गेलहुँ ये? भरि दिन लड़ै लए खाली मोन अहाँके अथी रहैए। ना, एकरा लड़ऽ के मन करै? हमरा लड़ै के मन की एकरा करत? लड़ै के मन नहि करै। भरि दिन खाउ भरि दिन आ सुतल रहू। तऽ सुतू नहि तऽ कथी? पानि पीटू, पानि पीटू कि अहाँ जकाँ जाउ जुआ खेलऽ? एखन तक चूल्हा पर आँय? तर आ किछो कुत्ता केलहुँ पियऽ? तऽ की अहीं जकाँ? हाँ, हम किछो पियै छी ताहिसँ अहाँके कोन मतलब? आ कमा दादा कऽ के तऽ दै कोन छी मतलब ने। हमरा से? हमरा कमा के दै छै, कोड़ी ने पुर जेतौ रे। हमरा कोड़ी आँय? पुर जेतै। कोड़ी पुर जेतौ। रे, हमरा गारि पारबा? तू मौगी छै, मौगी बनि कर रह। लकड़ा हमर धो घर लेतौ। वाली छै। हम हमरा के दनी कमा के हाँ, दै छै। कमा ए कऽ। सारा धुआ। जो एक लोटा पैला। ए बाप के नौकर छियौ। के? पानि दै छियौ नहि कहै छी। पीहे तऽ ककरो कहिए नहि। गे एते उतान नहि हो। आ तऽ बुझलही उतान कि नहि नहि? रहू। उतान होइ छै। उतान किया नहि रहू? भरि दिन हम कमा कऽ आबै छी, तोहर बाप कमाइ लए जाइ उ तऽ हमरा महतारी बाप के आँख में टप्पर बनबै हाँ। रहै। हे दाता दिन कर नी करिया हो। हाँ। जेहन बहुत पता से हमरा बियाह कऽ तोरे देलक। मोटाइ घटि जेतौ। हे दाता दिन कर, जेहने पातर हम छी तेहने तू रही है। सारा दुआरे कुत्ता छाप पिए छै, कुत्ता जकाँ केमरो ट्रक में घुस जैते ना। कुत्ता छाप पिए छी, तोरे बाप के कमाई, तोरे दादा के कमाई। कुत्ता सबके देखा हाँ। चाही, रो काम कुछो ना रहतो। हाँ, हाँ, हाँ। रोड पर कर अपने देख ले कनी। ओकरे कहल गेल है हाँ। काम कुछो ना फुर्सत है को मिनट हाँ, के। और कथी की धन हमही छियौ जे तोरा रखने छियौ, नहि तऽ एहन मोट मलंग के के रखतौ? कोन अभोगिया से रखतौ? ओ हाँ, दे। खा के छै मोट देखा चाही हम मलंग। ओन खाइ छियै आ तोरा ओने खाइ छै। सरल अन्ने खाइ छै। तोरा ओने खाइ छै। ए नीक नीक आम अपने खा लैया, सड़ल हमरा छोड़ि दैया जे सड़ल। रातिमे पिलुआ वाला हम खा। भोरे उठत आ की हाँ। करत जा कुत्ता छाप जकाँ लंगड़ी पटपटबैत निकलि जाय। जायब नहि। देखे हमर कुत्ता हाँ। भूकत जे घट घट हाँ घट घट गे पियत। हाँ। सारा दुआरे मार लोटा से भांग देबो, मार लोटा से हाँ भांग कनि देबो, मारि के सारा देखी ने। समझ देखै छी मारि के मारबो देख। तऽ मारबो तऽ की फेर करबो? दोहना मारबे। मारबो तऽ की मारबे। करबो? मारबे तू। एक दिन एहन देख कऽ लेबो। देबौ हाँ। जे सब भर गाँव के लोग तोरा मोछ पर हाँ, मुततौ। मोछ पर मुततै। बुझली? हाँ। भर गाँव के हाँ, लोग। तैं धैले ने 25 साल से मोछ छै। एका- समाज तू फेर देबे। बार। जाहि पर उतान होइ छै तकरे तू देखऽ नहि चाहै छी। कथी का उतान? हाँ। हाँ? काम के काज के दुश्मन रहै छै बहुत पोता। हाँ। हम एलहुँ आब खेत बनिहार सँ, एखन तक तू चूल्हा फूकले। ओ कमा के ले हाँ, हा। कमा के कमा ले। के ले हा। किछो कऽ के एलहुँ हँ। सारा दुआरे कमा के आयल। इनका दही ना पलतुआ छान के दै छियौ, खा ले। ऐं, अपने खा के रातिमे खूब झाझे खाइहे। पर पूरी छान झाझे देब। पर पूरी में। झाझे पर ए। पूरी आ बड़का बड़का फाक परोड़ के हाँ। से झूरी कर हाँ देब। गे। झाझे पर पूरी ये आ हमरे परोड़े के झूरी। हमरे पर दिया मानी तू। हाँ? हमरे पर दिया नहि मानी। कहै छी। कहै छी। एक रत्ती मौगिया हमर एक बात नहि हवा मानैया। के तोरा मोछ हाँ पर निकलि हाँ जेतौ। हाँ, मोछ पर तऽ निकलि कऽ देख। तो देख ली। के रखतौ, के रखतौ? देखियही ने। के रखतौ? क्यों देखियही। नहि रखतौ? घर पर तोरा खाना हम। कान पर मोटका हाँ। दीदी। घर पर खाना एहन से। कान पर मोटका हाँ, दीदी। सुख रे। सुख केहन होइ छौ? हाँ। सारा जो दुनिया। जतऽ जाइ खेतौ जइहे। जो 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 जा, कुत्ता हो जो, तो मुंह तला हमहूँ खराब लो एबै भेल। बढ़िआँ। जो कुत्ता हो तो हाँ। मुंह तला खराब भेल। जो। आ जो ना बतारी के झगड़ा में तो हमरा अंगना में की आबै छै रे? चल तो मुंह उठा के माता दी रहिए पलंग निमा है आ कट को खर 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 तो चलो तो हमरा अंगना में नहीं कहै छी। सारा धुआरे एकरा काम की छने रे भर दिन खा लैया भर खा बौआ लैया बड़का एला हमर साय बनला नहि कहै छी भूख लागल हो पी लै छी। ये आम लेबै ये, ये लिया आम, मालदा आम ये। बाप रे बाप, कोई ने घर में बेचै छियै? ये मालदा आम बेचै छियै, लेबै? मालदा आम? ये सैह के छोड़ के घर से निकलू ना तब ना बात करब। साय के छोड़ के नहि कहै छै, खाना खा के पड़ल है, आम लेलियै या? हाँ हाँ। रखो ने, देखिए। उतारू ने, धराउ ने। कहलियै उधार उधार दै छियै कि नहि दै छियै? ना, उधारे पुधार नहि दै छियै कने। ना? नहि। बैठू। एते लागत लगले हन गाछी में, बड़ महंगा दवाई लेलियै, मजरे से बुझियो धोए धोए परेशान छियै। बारिश भेलै नहि, सबटा टुकले में बुझियो आम छू गेलै एकदम। तऽ घाटा लागि गेल होय। बड़ देखै छियै, आब इहे आम सब है मालदह, लिअ ने। की खाउ की पीऊ, हमरा तऽ मोन नहि लगैया खैमे। कैला ने मोन अया लगै? महीना नैहरा में छलियै तऽ आम खा के ढेंग जकाँ हो रहै छलियै। आँय, आ एतऽ सरदुआ के टेंशन से की कहू। कथी के टेंशन है अहाँके? एते नीक छी, एते नीक कपड़ा पहिरने छी, ओढ़ने छी। नैहरा के दे। नहीं राखे दे। नैहरा के देल, ससुरा के देल अखन तक एक चुटकी सिंदूरो नहि, की कहू। बुझियौ, लोक कहै कि फाटल पुरान पेन्है है जे गरीब दुखिया रहै तकरा दुख रहै है, आ देखियौ एते पेहने ओने छी तैयो अहाँके दुख है। से दुख तोरा सो दुख मोरा, हमरो बुझियौ इएह दुख है, बुझले? इएह दुख है। एते कमा के दै छी बहू के, तैयो हमर बहू गुदाने नहीं है, दिन रात मारै है, पीटे है, मोन तऽ हमरा तंग भऽ गेल है। यहाँ तऽ कमा के दै छियै। ई कथी है ये? आम है मालदह। आम? हाँ। 5 किलो तौल दिअ। केना दै छियै? 50 के 1 किलो दै छियै। 50 के 1 किलो। काल्हि खुना गेल छलियै आधार कार्ड बनबै लए तऽ 1 किलो के 5 किलो दै छलै 100। ए, कहन एकरा मुंह देख के दै, सुखलाई के मुंह देख के दै 100 में 5 किलो दै किलो दै छलै। हन। ओ दोसर मालदह आम दैत होत, हमर देखै छै दूधिया मालदह है, दूधिया। दूधिया आम है तऽ ओने जाके बेचू ने, एम्हर कथी करै छी तऽ हमरा दूरी पर ले जाउ। ले तऽ लिअ, नहि एना लेके तऽ कोनो जाउ। धोची किया बजै छै? अकरे अंगना छी, हमर नहि छी। हाँ, कोनो धोची के अंगना में तकरा बैठल भतार छै। के नहि लागल छी। हमरे भतार के घर में बैठल छै साझी ने दूरी अंगना छी, पर। जर के छी, तब ने तकरा बजलियै मारत, हन, तकरा ओनाहिते बजाय। बजलियै हन। भतिया ओनाहिते सफा बजलियै बना हन। दे, तकरा बचावा नहि आत। यौ, अहाँके आम बेचे खातिर उमर घुसक के बेचू। घुसक आम खेबै। लैके है तऽ लिअ, यहाँ झगड़ा लड़ाइ नहि करू, झगड़ा तऽ हम चलि जायब लड़ाइ उठि के। ए, अहाँ हमरा से गप करू ने, हम लेब की नहि कहै छी। अहाँ कहू ने। देह मुँह लूट एहन बनेने छी कि पाइ नहि रहतै तऽ अहाँ उधारो दऽ देबै। देखियौ, माय बापके गरीब तऽ रहबे करियै, माय बापके हमरा आँखिमे टप्पर बना लै बुढ़वा मनसा से हमरा बियाह कऽ देलक, समझली? बुढ़बा छी किया? कियाकि 15 कट्ठा ओकरा 15 बीघामे लोक करै छै लोभे, 15 कट्ठा जमीन माथपर जे पड़तै, ताहि दुआरे हमर माय बुढ़बासँ बियाह कऽ देलक। आ ओहो बुढ़बा कमैतियै खटैतियै नहि, एकटा नौकरी उकरीवला रहितियै, किछो नहि नहि ओकरा जमीन जथा नीक जकाँ जे 15 कट्ठा जमीनके कोनो वैल्यू छै? अहाँ कहियौ तऽ। अभी के समय कथी वैल्यू रहतै? आ हे, भर दिन कुत्ता छाप एतना बड़के नहि अबै छै से पी के आ इंडा पर एहि मठके पाछूमे मनसा सब संगे जुआ खेलै। बुझियौ, एकटा अहाँके से है जे दिन राति नहि कमाई है। बम्बई रहै छै बहिन हमर, तऽ मौगी सब कहै छै कि भैया कटनी सब नया कीन कीन के पहिरै छै। भैया कटनी सब कहतै, सैया छिबौनी सब कहै छै जे नया पहिरै छै। बाप रे बाप, आ ई साड़ी जे पहिनै छियै, ई बहिन हमर फेरो पठा दैया, ओतऽ से दू दू तीन तीन टा पठा दैया। हाँ। पहिरै छी तऽ धोचिया सब भैया कटनी सब की कहतै, सैया छिबौनी सब आइ कहै छै पाइए नहि यऽ, नया नया पहिनै छै। बाहर में तऽ जानै जे छियै। दोछिया हमरा गारि देबा तऽ कहि देलियै ब्रह्म बाबा के भोग दऽ देबौ गे। इहे अपना जे बात खाओ कि अपना भाय के खो, अपना स्या के खो। अरे, हमर तऽ बुढ़बा छी, चलि जेतै तऽ कोनो बात नहि छै, तोहर जीवन का चलि जेतै तऽ केना रहबै से सोच। जोन का चलि जेतै तऽ की हेतै? अहाँ सब झगड़ा नहि करू। झगड़ा आम लड़ाइ। लैके है तऽ लिअ, नहि तऽ हम जाइ छी। जाओ ने बेचू गा, ने हमरे आम ले 5 किलो दऽ दियौ घर में। ओकरे कोठी में धऽ धरल दियौ छै आम। धूम सर्दी के मोटकी खेतै। चुप रहू ने। धऽ दियौ। मोटकी कहबै तऽ भतर के लोल में हाकि देबौ। भतार के लोल तो है, तू अपने भतार के लोल में हाकने हाकि देबौ जुआन का के मुंह में। जुआन का के बहु में। हागे मुते वाला बात सब नहीं कहू, आम हमर खराब हो जाए। जा, उठा सुनू उठा। ने, सुनू ने, बहुत दुख छै। कहू। देखू, हमरा रहल नहीं चाहिए घर। भर दिन ई धोछिया जलवल हमरा रहिए परेशान कैले, ऊपर से सारा दुआ दारू तारी पी के अबैया, गांजा उजा पी के अबैया, कथी कहै छै, ताश खेल खेल के तऽ कमेबे नहि करै छी। तऽ हम तऽ पैसा उधार कऽ के केम्हरो से ला के तऽ 2 दिन, 4 दिन, महीना दिन खुअबौ ने, सब दिन कतऽ से? आ रानी सब कहै छै जे बेटवा सारा धी भाई बा कटनी सैया चिबौनी सब हमर दुख नहीं पतियाइया। कहै छै पेट में हम नहीं छी ताकि दोनी में स्टार चला देख के ना छी जनिहा। हे दिनकर दीनानाथ। छोड़ू ना। हमर देह एते मोट के कऽ देल हो और हाँ, रानी सब हमरा की परतर दै छो। ओकरा एच I V कऽ दीहा सुखलहिया के, परलाइसिस मार देबे। हे दिनकर दीनानाथ, परलाइसिस चार मार आना के चॉकलेट जे चार गो बच्चू से चढ़ाबो। हमरा आब कथी कहिए? खाओ। गारि खिस्सा। बात नहीं दियो, दोसर के गारि बात देबे तऽ अपने पड़त। नहीं दिया, वाह। बात खत्म करू। सुनू ना। हाँ। जो दुख तोरा सो दुख मोरा। की कहलियै? जे हाल अहाँके है से हाल हमरो है। हम अपना बहू से तंग आ गेल छी, अहूँ अपना सिंह से तंग आ गेल छी। आ ये तऽ अहाँ तऽ कमा के दै छियै तब केना तैयो- तंग आ गेल छी? हमरा तऽ कमा के नहि दै छी, ताहि दुआरे तऽ। तैयो नाम जस नहि लै है। कमा के दै छी, भरि दिन आम बेचै छी, रुपया लऽ के मौगी के हाथ में दऽ दै छी आ तैयो मौगी हमरा देखने छै। सुनू ना, बुरा नहि मानत, एकटा बात कहू? कहू ने। देख, अहाँके विचार लेकिन नीके लगैया। नीक की बुझियौ, कहू? कहू ने। अहाँ जे हमरा से बियाह कऽ लेतियै तऽ बड़ नीक रहितै। बियाह? हाँ। फेर अहाँके रानी मौगी के की होतै? छोड़ि देबै अहाँके लऽ के कतहु देश विदेश भागि जेबै कतहु। धिया पुता जन्मेने छियै? धिया पुता नहि जन्मेलियै हन करन। ना? नहि। छोड़ दे। हाँ। हम ओहि बुढ़बा के छोड़ दै छी। हाँ हाँ भेटा के होतै तऽ ई बुढ़बा बुढ़िया दुनू कतहु ने कतहु भेटे जेतै। हमरा बुझाइया हमरा ला अहाँके भगवान बना के रखने रहलखिन। आ हमरो लए अहाँके भगवान बना के भेजने छथि आ दुनू आदमी के जोड़ियो नीक लागि रहल है ने। चलू, सुनू ने, हम आगे बढ़ै छी। दियादनी अहाँके देखै है, कहबै कि हम झाड़ा फिर के आबै छी आ झाड़ा फिरे के बहाने हम रोड पर रहब ठाढ़ आ दुनू गोटा भागि चलू की? बड़ा हम आगे अजीब बढ़ै छी। छी, हाँ। बुढ़बा मनसा से बड़ा अजीब छी। आमो खिया, बड़का बड़का मालदह, किशनभोग, तखन बम्बई। किया लियौ आम हम आब तऽ? हाँ। हमरे राज, हमरे आम, हमरे सब। आम के ढेरी पर अहाँ बैसल रहब। अच्छा ठीक है, नहीं लिया कहै जाइ छी, छी। सब दिन सुता के बाद आ उठऽ से पहिने एक ढाकी आम खाय। हाँ हाँ, उठा दिया, उठा दिया। की भेल, आम नहि बेचल? हमरा नहि बेचे के है, हम जाइ छी। सब बुझै छियै, सब बुझै छियै, जाउ ने। जल्दी आब, जल्दी जल्दी आब। तोरा एगो सैं पर नहि सुख भेलो तऽ तोरा दोसर सैं पर सुख होतो गे? जो ने, आबऽ दी तोहर मनसा के, सब बात बतबै छी। जो धोछिया, जो जो, जाहि पर सुख करै लए जाइ छै वएह तोरा मरि जेतौ। जो तू एगो सैं के धो। आबऽ दी भैया के, सब बात जानै छलियै हम सब बात। आबऽ देथुन भैया, तब बतबै छी हम। मगिया, ये कहाँ लगे हैं? ककरो अंगना में टीवी देखे था, हैं? ए मगिया! केकरा कहै छियै मौगिया भैया? हमर घर वाली के बुझलिए। घर वाली? हाँ। उ बपटूरी उस भैया डाही? हमरा घर वाली के गाय के पड़े। गाय? गाय दिअ पड़ै। अहाँके घर वाली तऽ उड़हरि गेल। उड़हरि? उड़हरि गेल। कहब तऽ की कहू भैया, विश्वास नहि करबै। हाँ? हम तऽ पहिले से कहै छी, लेकिन की कहू हम अहाँके, केना बात करू? की कहलियै? की कहू भैया, दिन पर दिन अहाँके बहू के बारे में हम जानै छली, सुनै छली, देखै छली, पर अहाँके नहि कहै छली। कहब तऽ कहतै कि भैंसरे लऽ के फंसल छै। अरे, की भेलै? इएह कलंक के द्वारा नहि कहै छली अहाँके। उ जे आम बेचै वाला नहि आबै है? हाँ। हाँ, जे मंगलवार कऽ के रोज आबै है, सप्ताह में एक दिन कऽ के। हाँ हाँ केकरे संगे नटर पटर करै छला, लऽ के उड़हरि गेला। कानैत रहू। अहाँ किया कानै छियै? हम सुजरी खातिर? गेला के उड़ारि गेलै हमर घर वाली रे बा। कपार तऽ अहाँके जरि गेल। आगे। पहिले से हमरा शक छल। कानैत रहू बैठ के। गे सहोदरी, हमर घर वाली, अरे बा, हम कहलियै कनि मनि लड़ाइ होइ छै, हेबे करतै, हम नहि बुझै छलियै। यौ जय बाबू की भेल अरे बौआ रे बौआ हाँ अरे बौआ रे बौआ कते कते से बियाह केने रही रे बुढ़ारी में बेटा के अरे अपन रे हाँ तऽ की भेल बुढ़ारी में बियाह केली तऽ की भऽ गेल रे बाबू कहलक कि जे तोहर घर वाली उड़ारि गेलै रे ओ अहाँ घर वाली ललिया हाँ, ललिया यौ ओकरा तऽ देखलियै मंगला के साथे आम खाइते झटक झटक ले जाइत मंगला संगे गेलै हाँ, हाँ, मंगला जे आम बड़का छोरा जे रहै तेकरा संगे हाँ, चलि हाँ, हाँ, गेलै वएह, वएह, वएह। गया भागाली हे तऽ महाराज तऽ सुनू ने अहाँके की बताउ महाराज कहीं अहाँ बहु पर ध्यान नहि देने छलियै वो पर ध्यान रहिए आयल रहिए कहलिए खेनाइ तेनाइ बनेलहुँ चारि चोटी के मारो मारलक कहियो ले नहि दे। ओ तो मंगले के साथे गेल हन मंगला के पीछा करू मंगला के अहाँ पीछा करू सरवा के छोड़बै नहि नहि अहाँके मिलत अरे बौआ ओ जे मंगला आम बेचै छल ओ, वएह ओ पूरा मोहल्ला में घुमि घुमि के बेचैत रहे ओ मंगला गोरका जे है तेकरे साथे अहाँके घरवाली भागल हन आ हे अहाँ घरवाली के लक्षण बड़का जे मालदह छल ताहिमे चोभा लगेने छल आ लगाबिते चलल जाइ छल गे अब गाली जाओ जाओ जल्दी पीछा करू ए, देखै छियै जाओ जाओ देखियो बौआ तू चल ले हम हाँ हम चल चल बौआ हम रे। तऽ अपने दूसरा काम में हम कतऽ बिजी छी। खोजबै रे गे अब हाँ, जाओ, गे देखियौ। सुनर की घरवाली मोटकी गे गे कतऽ गेला गे मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से तेरे से के डर से तेरे यार की डर से चलो जल्दी भागै छी।